आब एकरा की भए गेल छै नहि भए गेल छै 15 दिन भए गेल छै। देखी तऽ टॉयलेटेमे बन्द के बन्दे छै, बाहर भीतर सब काम हमरे करे पड़ै छै। कहिए तऽ कहिए की एकरा, देखी तऽ कते काम पड़ल छै। हे भगवान, की की करे पड़तै हमरा? केना के एकरा समझाबिए कि ओहि भीतरमे केना रहै छै? हे भगवान, आइ हम जाइ छियै पुछबै, आइ हम नीकसँ पुछबै कि ओकर मनमे छै कोन विचार छै। बदर खसुआके भीतरेके भीतरे घुसले रहै छै। आइ हम एकरा नहि छोड़बै। हे तेरीके, इहो सब हमरे लारे पड़ै छै। देखी एते काम पसरल छै, ओ जे छै कि ओही भीतरमे घुसले के घुसले छै। कहिए तऽ कहिए कि आखिर एना करै छै कथी लए? आखिर कोन बात छै जे एते दिन ओहिमे पड़ल छै? आ कहबो करतै एक बार हमरा, ओकर घरवाली छियै। नहि नहि कहतै, हम बुझै छियै। की बुझै छै? हमरो कहतै तब ने हमहूँ बुझतियै। हे भगवान, ओकरा कहिए जाके छोड़, एना थोड़ी हेतै। हम सब दिन थोड़ी कर सकबै सब काम। आइ तऽ हम ओकरा पुछिए के रहबै कि कोन बात छै कहिके। हम पुछिए के रहबै। रुक, हमरा से नहि हेतै ई सब। देखी तऽ कनियो विचार छै नहि छै, घिनो ने लागै छै भीतरमे। हे भगवान! के छियै? हम छियै। कथी कहै छियै? नहि सुनै छियै से 10 दिन से अहाँके कहै छी, 15 दिन भए गेल कहैत कहैत। आखिर बात की छै? हमरा कहबै तऽ नहि हेतै अहाँके? यहाँ नहि बुझबै, ओते दिमाग नहि यऽ अहाँके पासमे। यहाँ जाउ ने, दूर रहू ने यहाँ। अहाँ कहबै तब ने बुझबै यौ। भगवान, यहाँ के कतबो समझाबै छी, दूरे रहू ने। एने के चढ़ल चलि आबै? गो बाबू गो, कते गन्हाइ छै गो! कते छी, गन्हाइ। छी। अलग रहू ने, नाक बंद करू ने। यौ निकलू ना यौ। अरे बाप रे बाप, ओना के चिल्लाइ छै से हमरा कहू तऽ। पहिले हमरा ई बात कहू तऽ, आखिर अहाँ 15 दिन से 16 दिन से एहिमे छियै तऽ छियै कथी ला? कोन बात भूखे छै कहू हमरा। प्यासे हम एहिमे छियै, हमरा कोनो कोबला छै, सेहनता छै? तऽ से हमरा समझाउ ने, आखिर की बात छियै जे टॉयलेट में लोग जेबो करै छै, कतौ बाहर जाइ छै नीक ठाम, लेकिन टॉयलेट में की छियै जे अहाँ बैठल यहाँ छी? के दिमागे ने छै। कहू, कनि दूरे रहू ने। कहबो करबै तऽ यहाँ के दिमाग में सेट नहि हैत। हे भगवान, गोर लागै छी। अली ठीक छै, अहाँ समझेबै तऽ हम बुझि जेबै। एक बार कहि दिअ, लिअ। सुनू, यहाँ मन पारियो तऽ। कथी? मन पारू ने, दिमाग पर जोर दियौ ने। कथी मन पारिये? की कहलकै अपन सरकार, मोदी सरकार की कहलकै से बात एक ध्यान पर दए कऽ देखियौ तऽ। टीवी में देलकै, समाचार में देलकै, मोबाइल से आयल छै। मन पारियो तऽ यहाँ। ओ मोदी जी से कहने रहे? हाँ, दियौ तऽ ध्यान। है और मैं हाथ जोड़ के प्रार्थना करता हूं कि आप इस समय देश में जहां भी हैं वहीं रहे। बाप रे बाप, साँझ भोर भरि दिन तऽ ए, हाँ हाँ, बुझि गेलै। गेलियै। याद पड़लै? पढ़लै, लेकिन एहिमे एहिमे ओते बात नहि बुझबै। की कहलकै? जतेक दर्शक लोकिन सब छियै, देश नागरिक सब छियै, जे जतै छियै ततै रहू। सरकार के बात हम काटि देबै से हेतै? हे, हम ये टॉयलेट में एलियै, समाचार सुनलियै, केना रेडी लगा के जाइ छलै, तखनिए से हम विचार कए लेलियै जे हम 2 हफ्ता तक नहि बहरेबै। आ 2 हफ्ता से बेसिए भए गेलै, लॉकडाउन बढ़ि गेलै। हम जाए दिना लॉकडाउन रहतै, यहाँ जाउ, यहाँ निकलू ने कहै छी। हे, निकल जाउ, हम कहि दै छी अहाँके। नहि निकलब हम। औरो लोग तऽ बुलै छै, चलै छै, कथी छियै? लोग चलै छै, हम सरकार के बात काटि नहि सकै छियै। बार बार विनती कए कऽ, गोड़ लागि कऽ, पैर पकड़ि कऽ सब जनता के कहलकै हे भगवान, जे जतै छै अरे तहि अहाँ दिना रहू। बीमार भए जेबै, निकलू ने। नहि हेबै बीमार हम। बीमार हेबै तऽ व्यक्ति मरबै तऽ हमही टा ने मरबै, हमर धिया पुता, यहाँ मम्मी पापा सब तऽ निचेन से रहतै। सरकार बार बार विनती कए कऽ, अनुरोध कए कऽ, एते पुलिस प्रशासन खटा कऽ की कहना छै? जे आदमी जही जगहमे छियै ओही जगहमे रहबै। एते बात ध्यान पर दियौ, दिमाग पर के दियौ। हमरा सन बुद्ध बुद्धिजीवी आदमी जे लॉकडाउन के पालन नहि करबै, सरकार के बात के पालन नहि करबै, तब के करतै दुनिया में? अखनी एहन महामारी फैल फैलायल छै देश में। उ आदमी सब छै ने कोरोना वायरस वाला सब, उ तऽ बाद में मरतै, पहिले अहीं मर जेबै टॉयलेट के गंध सुनि सुनि के। हमर चिंता नहि लिअ। निकलबै कि नहि निकलबै? नहि अहाँ? निकलब हम एहिमे से। अहाँके कनियो विचार नहीं है? हाँ, कनियो लाज शर्म नहीं है अहाँके? अहाँके घरवाली अइ बांस ओइ बांस ओइ गाछी ओइ गाछी बौआइ है। हाँ, अहाँ के टॉयलेट के घर बना के बैठल छियै, कनियो लाज शर्म नहीं है अहाँके? देखियौ, ताहिमे लाज के कोन बात छै? हे गो बाबू, लॉकडाउन में पड़ल छियै। कथी छै गो? सरकार के बात मानै छै, लॉकडाउन में पड़ल छियै, देश के बात के समस्या के विचार तऽ करऽ घर पड़ै में छै। पड़ू नहीं, टॉयलेट में कथी ला पड़ल छियै यौ? एलियै एहिठिना तऽ की कहलकै? जे जही जगह में छियै वही जगह में रहू। तऽ हम तऽ एहिमे रहियै ने, तऽ एहिमे ने रहबै। ठीके छै, सठिया गेल छी हमरा, बुझि गेल छी। अहाँके जनमेनार केहन यऽ, ओकरे बोला के लाबै छी तब अहाँके ठीक करत। अहाँके जाउ। दिमाग जे भूसा भरलियै से निकालि देत पूरा। आइ 13 14 दिन से कहै छै हमर पीछा नहि जाउ, हमर आशा छोड़ दियौ, हमे अपन भीतर मे छियै, सेफ मे छियै। आइ अहाँके ठीक करै छी, अहाँके बाप ठीक करत अहाँके। रुकू रुकू। कहियो नहि अहाँके ने जाइ छियै हम कए दिन से, बुझलियै? खाना पीना रहै छै तऽ एहनो समय। एकोटा माल जाल के देखे वाला कोई नहीं छै। ए छौड़ा का भोर आ साँझ हम जखनी अंगना आबै छियै, कतौ न देखै छियै, कतऽ गेलै। बाबूजी, हमर बात सुनबै? छौड़ा कतऽ गेलै रामखलना? हमर संगे चलू ने तऽ अहाँके देखाबै छी कतऽ तोरे छै। संगे संगे हम भेल फुरबै तहीमे हमर राज काज हेतै। अहींके बेटे के बारे में कहब, चलू ने बाबूजी। बेटा के की भेलै? भेलै ने, अहाँके कहै छी, चलू ने पहिले। सबटा खनहर भी सब देखै छी घर अंगना मे, ई दालि दलिहन गहूम। ए नौकर छियै तोरा बाप के गे। हे गौ बाबू गौ, बाद में कबा नौकर सबर करै छी, हम बोलै छी केना हो, लोग चलू ओतऽ। बिरा रे खोरा रे जोइत के एकदम से फिट कए देलकै। एकर से गामे गामे ताश खेलना फुरैया। जेबै कि नहि जेबै बेटा लग? कतऽ छै छौड़ा? छै ने, हम कहै छी ने अहाँके, चलू ने। कोना छै? छै, चलू ने। चल, कतऽ छै? आबू चल ने। एना चलू, एना चलू। ओने चल, एने चल। देह में दम छै ने, बोलै छै देह कते। मे दम नहि छै, देखी बाबू तऽ गौ। ताकत जे छै कतऽ लए जाइ छै। हे भगवान, बाबूजी, रसे से ये तार नहि टूट जात। टॉयलेट लए चलू जाइ छै। ने, टॉयलेटे लग छै, चलू ने, देखा दै छी अहाँके हम। कतऽ जाइ छी हमरा लए कऽ ओने? अइया तऽ एहिमे, एहिमे अहाँके बेटा 15 दिन से एहिमे यऽ। देख आ तऽ बाँस कोरो। अरे राम खलना छियै रे, रे राम खलना। कथी भेलो? निकालू एकरा। देखी तऽ हेरे। कथी रे पीटै छी तू? हेरो हमरा ताक ना फुरै छै दुआर, ओहि दुआर तू एहिमे की करै छी? तोर के नहि जिया देबही, बुझली ना? जिया नहि की? तोर के मारे पर लागि गेल छी। ई काम डर से छौड़ा नुकायल फुरै छै। चलू। अलग रहू रे, कहै छी। देखै छियै, देखै देश के छियै। अथी स्थिति बाबू तू जानै छी ने केहन छै एखनी? कथी छै देशमे? आ तब आबै छै ऊपर धस करे ले, देखै छी पहिले केना केना। की कहै छै मोदी जी? जे कहना रहे मोदी जी, कहना रहे कि जे जतऽ छियै, जे आदमी जतऽ छियै ओहिठमा रहू, ताहि कारण टॉयलेटे मे छै। कहू तऽ, एहन बुढ़बा खाइ छै लोग? अरे तऽ आइ 15 16 दिन से तू आइ टॉयलेटे मे छी। लॉकडाउन बढ़ि रहल छै लगातार, तऽ हम की करियै? निकल गए अब खेत में प्राण गमा दिया। अरे सुन तऽ तू निकालू, निकालू एकरा, 15 निकालू। 16 दिना से एही मे छ। आइ 15 दिना भेलै। 15 दिना से तू खाइ छी की एहिमे रे? कतऽ कुछो नहि खेबै, यही में बचल खोचल जे पानि रहै या सटि गेलै, कहलियै भरि भरि कऽ लाबबै। माने उ जे लेटरिन करे ले लए गेलही सएह पानि जाने पियै छी। बचबै छियै अखनी को जान बच के जे दुनिया में कहै छै। पहिले सबसँ प्रथम बात की कहलकै मोदी? जान है तऽ जहान है। तोर और के बाबू नहीं सेट हेतो दिमाग। अरे सुन, हमरा खब सेट एहि गप कला से लोग तऽ महंग बुढ़ लेल कह। तोरे कहना बोल लेल कहते तऽ की हेतै? हम सरकार के बात नहीं काटबै। सरकार बाबूजी। की कहलकै? जे हगै छी से हेते रह 18 दिना, 2 हफ्ता। से नहीं कहलकै, लेकिन की कहलकै? जे जतै छियै ततै रहबै। हेरो से नहि कहलकै। की कहलकै? देशवासी सब हमर गप सुनियौ। हमरा आरके नहियो होइए हिंदी बाजल, तैयो बाजय पड़ै छै। जे जही जगह छियै वही जगह सुरक्षित रहू। की तऽ हम छियै ने सुरक्षित? है तऽ से नहि ने कहने छै रे। निकलू नहि यौ। टॉयलेटे मे रह और बीमार पड़ि जेबही तू तऽ हमरो आर के मारि देबही। तोर के बाबू सरकार के बात काटबी, बड पछतेबी। सरकार कहलकै जे विदेश मे छी वही ठाम रहू, घर नहि आउ। बाबूजी, पहिले जे निकालू कोनो ने। फैक्ट्री मे काम करै छै तहिठिना सुरक्षित रहू। हेरो तू तऽ घर मे छी तऽ घरो से टॉयलेट आबि सकै छी ने रे? ये बात तऽ छुटि ई गेलै हमरा। 18 दिन से ई तब हम कनिया के भोरे भोर बाँस आब दिमाग गाछ आयल, बोआल दिमाग ए, आयल। चुप, तू तऽ बड़ा बाजै करै छी। छियै। बाहर हो, बाहर चल हो। निकल ना। बाप बेटा के बात समझ में आबै अहाँके, भोरिया के केना नहि के आबैया। फुटा के बाप कहते तब ने बुझबै, तोहरा है जो फुटा के कहल। आ तू जे बात अरे नहि तब ने बुझली कहब, तऽ साथ सरकार चलैये। कहलकै लिए मोदी चलू, निकलू, सरकार जल्दी निकलू। तऽ तू चल ना आगू। आ कम चलू से बाबूजी। कम लोगो से तऽ पूछऽ पड़ै छै की कहलकै। अनचोके में सुनलियै मोदी के भाषण तऽ हमरा कहलियै जे जहिठना कहने छी तहिठना रहि जेबै तऽ कोन फरक पड़तै? टॉयलेटे मे रहि जो, भूखले मर जुए तऽ आब बीमार भए जेबै। मुल्कक दुबरा गेल छै, चल पहिले खाना बाहर हो, खाऊ। बाहर हो। अरे पहिले बाप रे नहि बाप, आबै, एहनो सब धिया दिन पुता होइ छै हो। नहि बात आबै। नहि समझ रहल छै कोनो चीज। सरकार नीके ने कहने छै रे। फुटा के तोड़ के कहले ने जाइ छौ। हमरा तऽ उल्टा सोचा गेलै जे जतऽ रहबै, जहिठना छियै तहिठना रहू। हम केहन गेलियै जे जिलामे जतय छै ततय कहै छै रहै लए जे मलेशियामे छै दुबइमे छै सऊदीमे अमेरिका कतार ओ ओतहि रहतै अपना देश नहि एतै हम ओते बात बुझतियै तब ने हमरा तऽ छोटका दिमाग चलि एलै कोनो से ने जे जतय रहबै ततहि रहू।